हमर मायके कहलियै पैसा दए दी जे गछना छी, बुढ़िया हमरा गजन करैया से माय कतऽसँ लाबतै बेचारी कोनो बुढ़िया। जा कहै छै तब हमरा टोला मोहल्ला के लोग सबटा हमरा रास्ता में चलल जे बाप रे बाप। देखलियै हन जे झरबरिया वाली काकी के ओकर बेटा के ऊ लादि के सामान सब अइले हन आ ऊ 7 लाख रुपया गिनती देलकै हन आ ऊ पुतहु के गहना गुड़िया सब छाड़ल छै। गे भीख मंगनिया के बेटी, ए भीख मंगा के उपाय नहीं छौ जे कहिया हमर गछला रुपया देतौ गे आ कहिया जे छै से सब देतै सामान सब गे। माय दे देतै ने जब हेतै तब, कतऽसँ देतै? हमर भाइयो कमबै छै तऽ पैसा कौड़ी नहि देबै मायके। ओ जे वृद्धा पेंशन मिलै छै सरकारी तरफसँ उएहमे मायके गुजारा होइ छै। आहा, माने हम ओकर गारंटी लै छै, ओकर रिस्क लै छै। बच्चा के तोरा हाथ से तोड़ि कऽ हम राखि देबौ। माय, तोड़ि कऽ हम बढ़िआँ से हम राखि दै छौ। माय, आँय? एना नहि करू। देखियौ अहाँके एगो बेटी यऽ, अहाँ दोसर घरमे बियाह करबै, अगर काल्हिके कुछो नहि हैत तऽ अहूँके बेटीके एना गजन करत। एना नहि बच्चा के बेटी तोरे बाप में नहीं जे छै संगीत मंगा भीख मंगनिया छै। माय के देखी बोले छै तू जे कि हुआ छी हम अपना बेटी के तऽ केकरो जे छै से कहै ला रहबे नहि दऽ देबै। ई देखी जे बोले छै सामान से जे गछबै से एकटा बिना जे छै से हम पूरा कने हम नहि रखबै। बोले तोड़ ने, बढ़िआँ से। सुनी ने, हमर सहेली जे छौ उ सहेली हाँ। उ खुशबू हाँ। से सामान देलको ओकर भाय के, पूछ मत। किया ने गई हमहूँ देखै छी एते सामान देलको। किछु नहि बुझै छी। आब तू बच्चा के बेटी जल्दी बच्चा तब ससुरी दाबि कऽ तोरा मारि नहीं तो फोन करके माय के देबौ। तू बाप के किया ने फोन करै छी? कहलियै फोन करके बाप कोनो कम आ नहि तऽ जो बाप नहि पहिने बेमार बाप नहि कमाइ छै तऽ मरि गेलै ठठीबा, मरि जाओ तकर बाद जे छै से तोर सामान सब माफ कऽ देबौ। जल्दी नहीं राज हो भाई बाप से पैसा मांग के लाब भौजाई हम से। नहीं जा सकै छियै कतौ। माय देखियौ जब हेतै ने हमर बाबा कमेतै तब दए देतै। तोड़ कऽ बचिया के बेटी तोरा कथी के बुझाइ छौ? के बुझाइ छौ? आँय? नहि सामान सब अथी हम अरे ना, बाबूजी। मारत मारत एकरा मारिए दे। एना रहै छै, लल्ली पकड़ि कऽ नाक मारि कऽ दै छै। पर हम झटनी की कहिने करै छी? एकटा जे छै से कै साल भऽ गेल? सुति रह ना, सुति रह, जो जल्दी जल्दी भैरा से तिलक। अखन हम दोसर जगह हम करितहुँ हमरा बेटा के बियाह। जल्दी ला। घर दुआर अखन सामान सब हमरा जे छै से सबटा भरि देत रहे आ तोहर बाप तऽ 7 लाख रुपैआ 15-15 लाख रुपैआ जे छै से दऽ रहल छै हमरा बेटा वाला औकात में। अखन हमरा बेटा के 15 लाख रुपैआ दहेज अहूँके बियाह हैत घरमे अगर है ना, हमरा कथी करै छी है ना? आगे हमरा तू हमरा बेटी के तू हरदम अहे के बियाह के गे जतेक सामान हम गछबै आ जते रुपैआ पर बात तय हेतै टोटल रुपैआ देबै तोरा। भीख हमर मंगना माय बाप गलती पहिने नहि कल्लर छै ए, ओहिने बियाह कर देतै। हमर माय बाप थूक लगा के तिलक गिन के देतै। हाँ। तोरे भाय बाप जखन कल्लर नहि ने छौ कि बियाह कर के सामान या बाप के जे छै से गे आँखि तऽ 1 रुपैआ फुटल कौड़ी के देखबे नहि करै छै आ रुपैआ थूक लगा के गनै छै। थूक लगा ला सके ला देलियै आज बढ़िआँ से एकरा हड्डी पर कबड्डी खेल जाइ छै। देखियौ 4-4 गो बहिन छै बियाह करे वाला, हमर भाय नहि हले छै बा, कमाए के। हले, बढ़िया जल्दी भाय बाप के चारि फोन चारि कर, गो। जल्दी तिलक मंगा। हम की करबै हमरा? ओना तू समझे वाली नहि छी, ओना जल्दी समझे वाली नहि छी। जल्दी मारे के मारे तोरा भाई। अरे अरे बा, की भेलै की भेलै की भेलै की भेलै? अरे हाँ। देखी तऽ जे छै से झरबरिया वाली काकी के बाप रे बाप गे दाय गे दाय गे देखलियौ होना जे अइलौ होना सामान जे ओकरा गाड़ी पर लादि कऽ 10 लाख रुपैआ छोड़ा के सामान देलकै। अखन तू फोन नहि करली तू गे? ना। अखन तक सामान ला फोन नहि करली है? सामान कहे रे सामान फुकल, सामान फुकल, सामान फुकल, बड़ बढ़िआँ से। मैं उतारे लाल बा। अखन तक फोन नहि करली, फोन नहि करली। अरे। ना तो फांसी चाप चढ़ा के मगर हम जान के मर गेली तऽ हमर घर वाला छियै, कम से कम अहाँ तऽ समझू। घर वाला तऽ घर वाला बाहर वाला आ एना नहि हेतै। बाहर वाला घर वाला। अहाँ तऽ एगो औरत छियै, औरत औरत के उठ पहिले। कुछो नहि दुनू ना, ना, बंद कर। एहि पर बाहर। खिड़की बाहर लगा। सुन हल्ला कर तो ओहिसँ पहिले जे छै से एकरा ई अथी कर। ना। नहि तऽ बाप रे टोला लोक के सबके कहि देतै। एको कतौ बोलते रखै छी बोलबी तऽ फेरिए देबो हल्ला करके। बचिया फेरिए के देखै छी। एना मस्तके नहि उड़ा करू। देबो। अहाँके एगो बहिन यऽ चुप ने। हमर हमरा बारे में नहीं बोली। चल बाप को बोला। चल मार आई की करती देतौ तोहर बाप। हाँ, बाप को बोला दे, बाप को बोला फोन कर। ओ भिख मंगा डर आइत ओइ के तऽ बढ़िया पर अब जे छै से करेजा के मर्रा कर जे दे छै से तोड़ि बना रोदा में प्राण सुनते छोड़ दे। हाँ? बड़ बढ़िया से महेंद्र छोड़ दे। नीक से आ बांधि। खाना पीना बंद कर जाते कर बाप ने नहीं भाई थे ताते खाना रे पीना हाथ बांधे रे जन पिट्टा ते रे टुनकी बा हाथ बांधने चित्ता से एकरा तऽ हाथो बान्है के लूर नहि छै। हां ये देखी न रुकी चित्ता से बांध। आ मुंह सब बढ़िया से बान्हि के रख। हे आब ओना आवाज देतौ तऽ टोला मोहल्ला के सबटा जुटि जेतौ। धछिया तै खूब कमा। बाप रे। आ हमर घरवाला छियै, माय माय एना नहि करू। घरवाला छियै। तोरा जे छै से घर वाला धछिया तै आइ तोर हम भंगठी हम कर रे, जल्दी बंद ले रे। चल छोड़ दे, अपने बंद कर ले छै से। छोड़ दी भले अब जाते बाप नहीं ते तब खाए ले भी चाहे भा भा आवे के बाप है वाला नहीं छला नहीं जे पहुंचो। ओकर की भेलै गई? एना किया छै गई? हे भगवान, की एना केलकै हमरा बेटी के? कहू। आ खबरदार भीख मंगा हट। आ केकरा पूछ के भीख मंगा तो अली रे? खोले ला जे छै से होली आ घोट घोट के मार देबो बेटी के। नहीं तऽ समझी सुनू जे एहन अत्याचार होय जे निमन धुमन के मुंह जे छै से बान्हि देल जाय। जाल के एहन अत्याचार नहि रहै छै तऽ हाइन जे लाज शरम हेतौ भीख मंगा तऽ तू खुआब देखली जे जुल्फी वाला बर आई कोठा वाला घर तू प्यार नहीं रहतो बेटी के घरे बियाह के की भेलै हमर 7 लाख रुपया दहेज के आ की भेलै सब सामान? अरे तऽ 7 लाख में तऽ हिनका हम दैये देलियनि, एक चौथाई बाकी रहलनि, ओकर सबूर नहि भेलै। किया सबूर हेतै? हम जे छै ओकर इंतजाम करिते छी। हम जे छै दू चारि गोटे संगे जमीन पर बात केलहुँ, हम हिनका दए देतै, ताहि दुआरे लोक फंसी लगा कऽ मारि देतै। चुपचाप कहि रहल छै, चुपचाप जही रास्ता से ओहि रास्ता से चलि जाथिन आ पहिले जते हमर गछला सामान छै, जते हमर बाकी छै रुपैआ, ओ टोटल लगाथिन तकर बाद। आ नहि ओहिके जे छै से अगर आबै में देरी भेलै तऽ बेटी मरि जेथिन तऽ लहास के लऽ जेथिन अपन दाह सब संस्कार पहिने हम करथिन। बाप छियै, इहो ककरो माय छथिन, हिनको घर वाला ककरो बाप पहिने खोलो हमरा सामने में सबटा रास्ता बड़का जे छै से अइले हन। लड़की नहि खोलऽ देथुन एना निमन खबर बन्हला से नहि किछो होइ छै। चुपचाप अगर जे छै ज्यादा बकर बकर करथिन तऽ सुनै जेथिन। एगो बात आइ कहू। जे छै से जनहै नागिन रहै छै। छी, खोल नहि सकै छी। ई दो एक के नहि छोड़ि सकै छै, सबके जे छै बदला सबला। हम हिनकर तामस के हम बुझै छियै, बान लेकिन एकरो ई जे बान्हि चाहथिन जे एकरो अखन बान्ह। अखन होइ से हेतै कखनो, एहिके लेल 2-4 दिन फेर समय दियौ, 2-4 दिन बान्हले रहतै। रे टुनकी बा, 2-4 दिन ई जे 2-4 साल बीत रहल छै, आब कहिया हैं? अरे 2-4 बेटा साल से जे छै से पोता होय वाला से हम हुआ नहि देबै। सुनू, एहि दुआरे तऽ शुक्र भेलै जे एगो एखन तक बात। बाल बच्चा नहि हुआ सब देलियै। फांसी पड़ि जेती अगर हमरा बेटी के किछु भेलै। मनुख छियै, ओ जानवर नहि छियै, बुझलखिन ने? फांसी पर दै वाला केकर जे छै से एकरा जीव में दांत जनम ले हम। ई धरि धरो, हम अपन जमीन बेचब 4 दिन के बाद कौड़ी के भाव में बिकतै तऽ हम बेच के हिनका दए देबै। वाह, बुझलखिन? शाबाश शाबाश। ताहि दुआरे कम से कम एकरा खोलि देथुन, एकरा पर अन्याय नहि खोलि करथुन। सकै छी, ना सुना खोलि नहि सकै छी ई की जब तक करथिन? खत्म नहि हेतै तब मने ई तक। हम जे 10 दिन में महीना दिन तऽ बान्हल रहतै। के देख दे। हाँ, तब मर्दब अखनी की कहल के जे 4 दिन में, आब 10 दिन आ महीना दिन। अरे 4 दिन राखो, 4 दिन मनुख बान्हल रहै छै। हाँ, बान्हल रहतै जब तक तिलक देतौ ने तब तक खोलिहे ने। वएह हेतै। किछु नहि, पैसा एक हाथे, पैसा एक हाथे एक ककरा। काल्हि दस नौ आब पर लिए जाओ, एक हाथे एगो हाथ में जे छै से प्राण एकर आ एहि हाथ में जे छै से पैसा। अरे तऽ ई तामस के अस्थिर करत ना, तामस के सब चीज व्यवस्था होइ छै धीरे धीरे। अरे हमरा ई भगा देथिन तकर रास्ता नहि भेलै, एहिसँ रास्ता नहि निकलतै। हमरा भगा देथिन, हमर बेटी मरि जेतै, सब फांसी पड़ि जेती, बुझले कि नहि? बाप के के बोलेली तू गे? केना जानलकै? हम नहि बजलियै, खाली पैसा दिया कहलियै। तऽ पैसा तऽ पैसा लऽ कऽ कहाँ एलौ भीख मंगा? हे, हिनकर बेटी जे बियाह करथिन आ किछु रहि जेतै, हिनका बेटी केना करतै तऽ दर्द नहि हेतै? चुपचाप हम कहि रहल छी। हमरा कुछ बेटी से हमरा बेटिया के बारे में, अहूँ जे छै से हमरा बेटिया के बारे में कल्ला पर मसाला हम पीस देब। अरे ई जे कहथिन से कहो, और बेसी कहबो नहि करब। हाँ। प्रेम से जे भी छै रे नून तेल नहि लगबै के छौ। बस हमरा टेंशन नहि है। तऽ से तऽ हम हमरा जे छै भारी टेंशन होइ सुनू रहल। पाहुन, हम अहाँके मायके कहलहुँ हँ जे हमरा कम से कम 5 दिन के तऽ दिया रे, जर जमीन बेचै में देरी लगै छै। ओ एक 5 दिन दिन के जे छै से टाइम माल मिलल। जाल छै, मालो जाल जे छै से कि परेशान छी, अपने जाउ माय से बात करू। तहन हम बात कए रहलियै तऽ बात नहि माने। कम से कम अहाँ जे छै अहाँके घर वाली छी, एतबो दर्द नहि अहाँ कम से कम खोलियौ तऽ। हम कुछो नहि जानै छी, हम अपन जाइ छी, अहाँ समझू, एहि हम जाइ घरमे छी। हम नहि रहब। अच्छा ए, बाबू, सुनू, समय सुनू, सुनू। दिअ, कुछो सुनू, समय दिअ, एकरा समय दऽ रहल छै, ठीक छै? बाबूजी, हमरा समय सामने दऽ मे रहल मारथु। छी, समय दै छी। सबके बच्चा प्यारा होइ छै। समय दऽ रहल हिनका छी। सामने मे हिनका बेटी के मारतनि तऽ केहन लगतै? हमरा बेटी के हाँ? के मर्दावा की केलकै? हमरा बेटी के मारने छै, जी पकड़ हम काटि लेब, हमर पैसा लऽ कऽ के कोनो देलखिन? कोनो कलंक कए लेलकै हँ, मारे पीटे ककरा जाइ छै जे कोनो कलंक नहि हुए? हँ, ई कलंक तऽ नहि केलकै। आइ हमरा बेटा के दोसर जगह बियाह हेतै रहए तऽ अखन जे जे छै से गाड़ी पर लादि कऽ सब सामान अरे देते रहे भरल रहत। सोना चांदी जेवर सब देते रहे 10 लाख रुपया 15 लाख देते रहे अरे 20 लाख देते आब तऽ साते संबंध लाख भए में गेलै थाकि गेलियै, साते संबंध लए गेलै तऽ 7 लाख में देनहिए जेन हम कहलियनि हिनका जे हम व्यवस्था करै छी लेकिन तावत एकरा खोलि तऽ देथुन एना मारै किया छथिन हँ की कलंक केलकै कुकर्म एकरा केलकै बाप बताउ के जे छै से दै छै दू चारि अथी तकर बान्हि बाद के खुर भार खुर खूब के। वएह हेतै तकर बाद बान्हि के राख तब तक तिलक नहि लाग चुपचाप जे छै से ई नून तेल लगा कऽ आब जे छै से ई 2-3 साल भऽ गेलै ई नून अरे तेल लगा कऽ जे छै से हमरा चले वाला बाप से नाना से भेंट करै छै एना हमर बेइज्जत नहि करू बुझलखिन तऽ केना नहि बेइज्जत करू ठीक छै हम इंतजाम करै लए जाइ छी ई कम से कम हमरा बेटीके मार पीट नहि करू ठीक छै तऽ मारि पीट हम नहि करबै लेकिन जब तक पैसा लऽ कऽ तब तक बेटी के हम एनाही बान्हल रहत अही जे छै से दुर्दशा मे रहब जाओ पहिले भाग हमरा घरसँ। भगवान लेकिन हिनको घर में एना कर फेर कहि देली हम देबे करब पाइ लए कऽ हम बेटी के दुर्दशा बंजर खसे ई मोटरा मोटरी लऽ कऽ बाप जा छियै कुछो नहि हमरा बुझलखिन ने? लेकिन एहन अन्याय नहि करक चाही।